नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। बिहार में चुनाव विधानसभा के भेलै और चुनाव में एक बेर फेर से जे छै से एनडीए के सरकार बनलै और सरकार बनेबा में अर्थात सरकार के रिटेन करबा में हमरा लगैए जे शुद्ध के जे छै से मिथिला अगुवाई केलकै। अगर दरभंगासँ 10 में से 9 और मधुबनी में से 10 में से 8 और एकरासँ इतर चाहे ओ सहरसा होय, सुपौल होय, समस्तीपुर होय, सीतामढ़ी होय, ईसब अगर सपोर्ट नहि करितै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई सरकार बचनाइ कनेक जे छै से सन्देहास्पद छलै। ई एकटा सुखदगर विषय जे सरकार रिटेन केलकै और ओकरासँ जँ कनेक बाहर हमरा सब निकलैत छी तऽ बहुतायत संख्यामे जे छै से मंत्री बनैत छथि आओर मंत्री सब सेहो एहिबेर जे छै से अपन मातृभाषा मैथिलीसँ शपथ ग्रहण करैत छथि। तऽ ओ जे एकटा चौकोण छै ताहिके एकटा बड़ पैघ खाम वर्तमानमे बिहार सरकारमे जल संसाधन सह हमरा सभक जे मंत्रालय सूचना एवं जनसंपर्क तकर मंत्री संजय बाबू छथि। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन सेहो। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिल धन्यवाद बधाईके पात्र ई जे एकटा जे छै से परम्पराके शुरुआत अहाँ सब केलहुँ जे मातृभाषा मैथिलीमे विधानसभामे तऽ बहुत गोटा सदस्यके रूपमे शपथ लै छलथि हेँ, लेकिन मंत्रीके रूपमे शपथ लेलहुँ, तकरा लेल बहुत बहुत आभार। और एखने एकटा कार्यक्रममे अहाँ अभिनंदन समारोहमे कहने रही जे मधुबनी दरभंगाके बहुत अहम योगदान छै एहि सरकारके रिटर्न करबामे, तऽ जँ मधुबनी दरभंगा या मिथिला अगर अगुवाई केलकैए तऽ अपेक्षा सेहो बढ़ि गेलै आओर जिम्मेदारी अहाँ सभक सेहो बढ़ि गेल। नहि, संदेह नहि रहै, जँ मिथिला गड़बड़ेतै तऽ सरकारे नहि बनतै, ई तऽ नम्बरके बात छै। आ हम तऽ कहलियै लोकके कि भाय जहन एग्जिट पोल एलै, एग्जिट पोल जहन एलै आओर ऑलमोस्ट सारा एग्जिट पोलके अहाँ ट्रेंड देखबै ओहि दिनका, आओर ईमानदारीसँ जँ अहाँ आबिकऽ कैमरा लऽ कऽ चुपचाप विश्लेषण करितियै ओहि 48 घण्टामे, एग्जिट पोल जहन एलै आ जहन रिजल्ट एलै एहि बीचमे पूरा बिहार सन्न भऽ गेल रहै जे फेर वएह स्थितिमे बिहार चलि जेतै। रियलाइजेशन ई जे एग्जिट पोल आबि जैतै एक महीना पहिले तऽ हमसब 200 सीट जीत जैती। एग्जिट पोल एलाके बाद लोकके बुझेलै जे फेर वएह स्थिति भऽ जेतै। निश्चित रूपसँ मिथिलाके एहि सरकार बनबैमे नीतीश कुमारके अगुवाईमे एन डी ए सरकार बनबैमे बहुत पैघ योगदान रहलै हँ। आओर हमरा ख्यालसँ हम तऽ टोटल बिहारेके गप कहब जे ई जे कार्यकाल नीतीश कुमार जीके छनि, सब कार्यकालके मूल्यांकन करबै तऽ निगेटिव चीज देखनाइ एक पार्ट छै, लेकिन ओवरऑल टोटलिटीमे चीज देखबै अहाँ तऽ अहाँके बुझा पड़त जे 15 सालमे अगर डबल डिजिट ग्रोथ हरेक साल भेलै हँ, अनप्रेसिडेंटेड बात छै। आओर जँ ग्रोथ नहि भेलै हँ, जे हम आब गाँवो देहातमे देखै छियै, घर गाँवो देहातमे देखै छियै लोकके जीवन स्तर 20 साल पहिले आओर 20 सालके अथीमे बहुत परिवर्तन भेलै हँ। आओर ई जे कार्यकाल नीतीश कुमारके छनि, ई हम कहै छियै लोकके कि एहि बेरका कार्यकाल सबसँ मेमोरेबल कार्यकाल हेतै। जे क्रिकेटमे कहै छै ने लोक 20-20 खेलेनाइ, फ्रंट फुट पर बैटिंग केनाइ, तऽ नीतीश कुमार जीके ई कार्यकाल ओ फ्रंट फुट पर बैटिंग हेतै। ग्राउंड तैयार छै आओर एकटा पैघ जंप बिहारके लेबाक छै। जहन हम ई कहै छियै एकर मतलब की भेलै कि नीतीश कुमारके क अ आ ई से शुरू करऽ पड़ल रहै, किछु रहै नहि, क ख ग घ से रहितै तऽ ई रहितै जे पहिले अ आ ई एतऽ छै, एतऽ अ आ ई नहि रहै एहि बिहारमे, तऽ अ आ ई से हमसब पहुँचलियै हँ क ख घ से आगू। आब जे एतऽसँ जंप लेबाक छै, रोड बनि गेलै, बिजलीमे सुधार भऽ गेलै, हेल्थ एजुकेशनके सेक्टरमे इम्प्रूवमेंट भऽ रहल छै। आइए हम कहलियै कि स्कूलमे जे टीचरोके जरूर विद्यार्थीके, कियाकि वएह हमर भविष्य छै, पढ़ैके स्तर बेहतर करबाक चाही। आब जे जंप छै ओ छै इन्वेस्टमेंट आओर जॉब अपॉर्चुनिटीके। अगर स्किलिंगके बात भऽ रहल छै, अगर I T I मे स्किल कयल जेतै तऽ निश्चित रूपसँ आइए मुख्यमंत्री जहन आइ नहि मने किछु दिन पहिले रिव्यू केलखिन हँ जे टाटा सङ्गे टाइअप भऽ रहल छै, जे I T I आ पॉलिटेक्निक छै तऽ ओकरा टाइअप कऽ कऽ जे ओहिठाम प्लेसमेंट भऽ जेतै, ओहि चीज ईसब पॉसिबल छै, ओहिपर काज भऽ रहल छै। आइ अगर हम कनि समय लेब अहाँ लग, हमरा विषय अहाँ अगर नीतीश कुमार कहलखिन हँ जे हरेक खेत तक पानि पहुँचा देबै हम, तऽ लोकके बुझल छै, अनलाइक अर्लियर जे सरकार चलै छलै, तऽ अगर ओ कहलखिन हँ तऽ डेफिनेटली अगिला 5 सालमे हरेक खेत तक पानि पहुँच जेतै। आओर एक बेर हरेक खेत तक पानि पहुँच जेतै, रोडके कनेक्टिविटी भऽ गेलै, पावर सिचुएशन गाँवमे भऽ गेलै, ठीक भऽ गेलै हँ, तऽ अहाँ ई देखबै जे किसान जे 70-80% लोक किसानीमे छै, तकर अगर 2टा फसल भऽ गेलै, 3टा फसल भऽ गेलै। पंजाबमे देखलियै ने एखन क्या अथी आन्दोलन चलि रहल छै, बिहारमे नहि छै। जखने ओतऽ आमदनी बढ़तै तऽ लोकके जीवन स्तरमे सुधार हेतै, ओहिसँ रिलेटेड एग्रो बेस्ड इंडस्ट्री लगतै। आइ मक्काके खेती अगर पूर्णियामे भऽ रहल छै तऽ बॉर्नविटा हॉर्लिक्स तक ओतऽ खोलि सकै छै जाकऽ। तऽ ई नेक्स्ट स्टेज एग्रो बेस्ड इंडस्ट्रीमे एक मेजर जम्प देखबै। खास कऽ कऽ जे जे डिपार्टमेंट हमरा देलथि हँ, जल जल मने इरिगेशनके, जल संसाधनके, तऽ ओहिमे हम एकटा बात जरूर कहऽ चाहब जे जाबे तक नॉर्थ बिहारमे बाढ़िके, हम अपनो एज ए मिनिस्टर कहि रहल छी, मे इम्प्रूवमेंट ओहिमे नहि हेतै ताबे तक ओवरऑल जे हमसब सोचै छियै ओ स्थिति नहि बदलतै, जो खेते बर्बाद कऽ दै छै। आओर सी एम ओ बहुत कंसर्न छथिन, लेकिन अहूँ बुझै छियै जे सबटा ओ हमरा सबके हाथमे नहि छै। सारा सारा नदीके उद्गम नेपाल साइडमे छै आओर ओतऽ बात चलि रहल छै। लेकिन आब सी एम के ई एस एस छनि जे ओ जो चल रहा है चलने दीजिए, बिहार में जो हम लोग कर सकते हैं इस साइड में उसको जरूर स्टडी कराना चाहिए। अगर चौरेमे पानिके डाइवर्ट कऽ कऽ देल जा सकै, कोनो आओर तरीका भऽ सकै, कोनो आओर टेक्नोलॉजी आनि कऽ अगर एकर इम्पैक्टके मिनिमाइज कयल जा सकै, अगर बान्हे पर रोड बनि कऽ ओ चीज ठीक भऽ सकै, तऽ निश्चित रूपसँ अगिला 5 सालमे ई सब चीजमे काफी चेंज अहाँके नॉर्थ बिहारमे, खास कऽ कऽ मिथिलामे देखा पड़त अहाँके। अपना सबके गोड़ा बोरामे बातचीत चुनावके दरमियान जे छै से भेल छल आओर ओहिमे कनिक जोर दैत कहलहुँ जे चीज अहाँके बुझऽ पड़तै, खास कऽ जे नदीपर जे काज चलि रहल छै दुनू जे 70-80 किलोमीटर एहि कात आओर ओहि कात, तऽ रोडके की केना जे छै से स्थिति ओहिपर छै, कतेक प्रोग्रेस भेलैए। आओर बेर बेर जे छै से अपने कहने रही जे स्टीलके एकटा पाइप या एहन तरहक चीजके लऽ कऽ जे मरम्मत होइ छै जे 100 साल तकके एकटा टेंटेटिवली हमसब एहिठाम नहि टूटतै, एहन तरहक चीज हमसब सोचि सकै छियै। तऽ ओहिमे की केना जे छै, कियाकि फेर 2-3 महीनाके बाद हमसब वएह विभत्स स्थितिमे जे छै से रहब, तऽ एज ए मिनिस्टर जे छै से संजय बाबू की आश्वासन देता? बिल्कुल, 2टा बात कहै छी। बाढ़िके समस्या ई कोनो ई फेनोमेनन नॉर्थ बिहारके छै, पूरा दुनिआँमे बाढ़ि अबै छै, सबठाम बाढ़ि अबै छै। ओकरा अहाँ ओहि इम्पैक्टके केना, एखन केना पानि एलै उत्तराखण्डमे, केहन फ्लैश फ्लड एलै, उड़ा कऽ चलि गेलै, तऽ ओ स्थिति केओ कहतै जे पानि रोकि देबै जाकऽ महादेव जकाँ, ओ तऽ नहि छै जे हाथ दऽ देबै ओ जे। आओर प्लस बिहारके अपन गलतियो नहि छै। अगर बिहारके अन्दरमे ई इशू रहितै तऽ ई रिजॉल्व भऽ गेल रहितै। बिहार आओर देशोमे नहि छै, इंटरनेशनल इशू छै। हम 2टा बात कहि सकै छी। एकटा चीज हमसब सैंक्शन के लिए मुख्यमंत्री अपने जयनगर आयल रहथिन, ओतऽ बराज बनि रहल छै। ई बहुत पैघ काज छै। हम बहुत लोकके कहै छियै तऽ ओकर रिएक्शन फ्लैट रहै छै, नहि रिएक्शन बुझै छै, ओ नहि बुझाइ पड़ै छै जे एते पैघ चीज एहि एरियामे बराज आइ तक बनबे नहि केलै। बराज बनलै बीरपुरमे, वाल्मीकि नगरमे, तऽ ओ टेंडरमे छै आओर हमरा ख्यालसँ अगिला 1 महीनामे टेंडर फाइनल हेतै, काज शुरू भऽ जेतै बराजके। ओ बराज बनि जेतै तऽ जयनगरसँ जे कमलाके फ्लो होइ छै पानिके, ओहो बहुत कंट्रोल फ्लो भऽ जेतै आओर ओहि एरियामे इरिगेशनोके फैसिलिटी भऽ जेतै। तहिना जे बाबूबढ़ी एरियामे जे अहाँके पिपरा घाट अछि, कियाकि ओहो छै 400 करोड़के ई जे बराज छै, आ 300 करोड़के हमसब सैंक्शन केलियै, ई सब काफी पैसा भेलै। 80 किलोमीटरके रोड पिपरा घाटसँ ओ चलि जेतै मधेपुर तक, आ अहिना एहि साइडमे सेहो चलि जेतै दरभंगाके पोर्शनमे, तऽ 40 किलोमीटर ओहि साइड आ 40 किलोमीटर एहि साइड, ओहो टेंडरमे चलि गेलै हँ। टेंडर फाइनल हेतै, काज शुरू हेतै, तऽ 80 किलोमीटर ई रोड बनि जेतै। कोशिश करबै हम, कोनो कमिटमेंट नहि छै, जे बचलाहा रोड जे छै एहिमे ओहू साइडमे आओर जयनगर साइडमे, ओकरा एहि सालके मे ओकरा टेकअप कऽ लियै जे पूरा स्ट्रेचेमे रोड ओतऽसँ ओतऽ भऽ जाय। तऽ ई भऽ जेतै तऽ हमरा जरूर बुझाइए जे कमलामे जे पानि अबै छै, ई तऽ गारंटी नहि केओ कहि सकैए बाढ़ि नहि एतै, कियाकि आब टेक्निकल साइडमे एकरा कहू तऽ कखनो कखनो पानि जे स्टैगर भऽ कऽ होइ छै, दिन भरि पड़ैत रहै छै, ओहिसँ बाढ़ि नहि अबै छै। 2 घंटामे जे जमि कऽ पानि भऽ गेल, तऽ ओ फ्लैश फ्लड भऽ जाइ छै। तऽ ओहिसँ बाढ़िके अबैके सम्भावना बेसी भऽ जाइ छै, एकदम फ्लोमे जे अबै छै। आ कमलाके जे माटि छै, सेहो बलुआहा माटि छै, तऽ अथी भऽ जाइ छै। स्टील सीट पाइल पहिल बेर हमसभ यूज केलियै हँ बिहारमे एही कमलामे। आओर जे लोकेशनमे टूटल रहै, तऽ ओकरा हमसभ ओहि स्टील सीट पाइलसँ केलियै हँ 12 मीटर नीचाँ तक। तऽ आब तऽ कमसँ कम ओहि सामनेमे जतऽ हैबिटेशन छै, जतऽ गाँव छै, जतऽ पॉपुलेशन रहै छै, ओतऽ तऽ डिस्टर्ब नहि करतै। ओ शुरुआत केलियै हँ। जे सक्सेसफुल रहतै तऽ भविष्यमे औरो एक्सपेंसिव छै, ओकरा औरो यूज कयल जेतै। लार्जर इशू हम जरूर 1 मिनटमे कहब चाहब कि अगर केओ स्टडी करै, हम तऽ अहूँके कहब जे स्टडी करियौ। यंग आदमी छी अहाँसभ, स्टडी करियौ जे हरेक साल मिथिलामे बाढ़िके वजहसँ इन टोटल कते लॉस होइ छै। जते इंफ्रास्ट्रक्चर बर्बाद भेलै, जते रोड टूटलै, जते खेतके बर्बाद केलकै, जते बिजलीके चीजके बर्बाद केलकै, तऽ इन टोटल हमरा नहि लगैए कोनो। हम सरकारमे तऽ कहलियै विभागके जे असेसमेंट करके देखिए 10। आओर प्लस जहन बाढ़ि अबै छै, तहन जे 1000 रुपैआ अकाउंटमे दै छै, तहन जे फसल क्षतिके दै छी, तहन जे भोजनके इंतजाम करै लए दै छी, ओहो तऽ सरकारके खर्चा होइ छै। तऽ इन जे ई जे टोटल देखबै तऽ हजारो करोड़ सरकारके जाइ छै। तऽ की हमसब एकटा प्लान कऽ कऽ ई चीज केओ नहि चाहै छी जे हमरा भोजन दिअ, सॉल्यूशन चाहै छी, तऽ ओ पैसाके यूज कऽ कऽ की एकरा परमानेंट सॉल्यूशनके तरफ बढ़ि सकै छी? तऽ ओहिमे हमसब जरूर एकटा स्टडी कऽ कऽ, आ हमही जे ई केलियै, हम आईआईटी रुड़कीके प्रोफेसरके बजा कऽ, एहिसब काज नहि पता नहि नहि होइ छलै, आबि कऽ ओ देखलखिन पूरा मॉर्फोलॉजी की छै रिवरके, एतऽ की बेस्ट तरीका हेतै। हुनके सुझाव रहनि जयनगरमे बराज बनाइए, आओर ओहि सुझाव पर काज कऽ रहल छी। तऽ हमरा लगैए जे अबैवला टाइममे कमलाके प्रकोपके तऽ जरूर हमसब किछु कम करब, डेफिनेटली। कहलहुँ अपने जे छलांग लगेबै आओर उद्योग दिस अबैत छी। एथेनॉलके चर्चा जे छै से बहुत बेसी भऽ रहल छै, आओर एथेनॉल जे छै से अपना सभक जे तेल छै, हमरा लगैए ताहिमे 10% हमसभ यूज कऽ रहल छी, आओर ई एकटा बहुत बड़का जे छै से उद्योगके रूप लऽ रहल छै। एकटा तऽ ई भऽ गेल। दोसर दिस चूँकि अहाँ दुनू केन्द्र होइ या राज्य, लगातार जे छै से हम तऽ कए सालसँ ई चीज कहै छी जे अहाँ एकटा एहन व्यक्तित्व छी जे दुनू जगह समन्वय बना कऽ रखैत छी। तऽ शाहनवाज जी उद्योगमे एलथि हेँ, अनुभवी छथि, तऽ किया नहि वस्त्र मन्त्रालयके सङ्गे मिलि कऽ हमसभ किछु एहन करी जाहिपर मिथिला पेन्टिंग आबै, आओर अपन जे कपड़ासभ छै तकरा एकटा आधुनिकीकरण जे छै एकटा डिजाइन दऽ कऽ? कारण हमरा सब दोसर दोसरके संस्कृतिसँ जे छै चीज आयात कऽ रहल छी, निर्यात नहि करैत छी। एकटा तऽ ई भऽ गेलै। दोसर एथेनॉल या फेर जे ईसभ लोहट सब छै, एकरा सब पर सिर्फ कुसियारेटा नहि, आब ओहिमे एथेनॉलके सेहो लऽ कऽ। आओर तेसर चाउरके अपने बात केलहुँ, तऽ जेना पूर्णिया, कहियो मधुबनी जे छै से मखानके प्राइम लोकेशन छलै, एहिसँ सबसँ बेसी खेती करै छलै, लेकिन आब ओसभ चाउरमे खेती कऽ रहल छथि मखानके, आओर अखन पूर्णिया टॉप पर जा रहल छै, सुपौल आओर पूर्णिया। तऽ किया नहि मधुबनी, दरभंगाके जे मतलब चाउर सब छै, खास कऽ ई गौड़ा बोराम या फेर मधेपुर जे अहाँ सबके जे क्षेत्र अइ या हमरा सभक जे क्षेत्र अइ, तऽ ताहिमे किया नहि जे छै से वैज्ञानिक रूपसँ मखानके व्यापक रूपसँ एहिमे खेती कयल जाय? ताहिपर किछु। बिल्कुल। पहिल बात तऽ जे अहाँके टेक्सटाइलके बात केलियै, आइए मॉर्निंगमे दरभंगामे रही आओर मिथिले पेन्टिंगके कार्यक्रममे रही, आ जे हम देखलियै जे आब तऽ अहाँके बेडशीट वगैरह मिथिला पेन्टिंगके बनि रहल छै, हम तऽ जे पिलो कवर छै से मिथिला पेन्टिंगके बनि रहल छै। तऽ निश्चित रूपसँ अबैवला टाइम अहाँके जानकारी अछि जे एहि सरकार द्वारा सौराठमे मिथिला पेन्टिंग इंस्टीट्यूट आब फाइनल स्टेजमे छै। मिथिला मैथिलीपर सरकारो बनलै, राजनीतो भेलै, लेकिन कहियो मिथिला पेन्टिंगके रिकोगनाइज कोनो संस्था नहि बनलै। आब जाकऽ बनलै हँ, आओर आर्यभट्ट यूनिवर्सिटीसँ ओकरा जोड़ल गेलै हँ। ई बिल्कुल सही आइडिया अइ जे एकटा टेक्सटाइलके हब एतऽ भऽ सकै छै। ओकर मतलब ई भेलै जे मिथिला पेन्टिंगसँ रिलेटेड अगर हमसब मशीनरी एरिया आइडेंटिफाई कऽ कऽ दऽ दियै, नया डिजाइन भऽ जाय, तऽ हमरा ख्यालसँ एकर ओहिना लोक मधुबनी पेन्टिंग फेमस छै, तऽ ओकर ह्यूज डिमांड हेतै। सेकंड जे कहलियै हँ, जे हमरा बेसी इंटरेस्ट अछि, ओ छै इथेनॉलके काज। ई जतेक लोहट आ रैयाम चीनी एकर बात होइ छै, आब टाइम आबि गेलै हँ, एकरा एकदम रिवाइव भऽ जेतै इथेनॉलके काज, आओर पूरा अपॉर्चुनिटी लोकके भेट जेतै। तऽ हमसभ तऽ एहि सरकारमे मजबूतीसँ एथेनॉलके काज, पता नहि के सब लेलकै, कहियो मशीन छै कि नहि छै, जे एबो केलै, हमरा लगैए कोनो अथिएमे रहलै, ई सब कोनो सीरियस बिडर नहि एलै एतऽ जे सरकार चाहै छलै, आओर हमरा ख्यालसँ ठीकसँ काजो नहि केलकै हँ। आओर जँ ई दुनू एरियाके रिवाइव कऽ देल जाइ छै तऽ हमरा ख्यालसँ जे मेजर ट्रांसफॉर्मेशन एतऽ भऽ जेतै। आओर ओहिपर हमसब एहि बेर जरूर फोकस करबै जे इथेनॉलवला काजके सेन्टर एतऽ आबै। एक एरिया जे अहाँ कहलियै हँ जकर ह्यूज पोटेंशियल छै, ओ छै एग्रो बेस्ड इंडस्ट्री आओर मखानाके खेती आ चाउर ताउरमे। तऽ निश्चित रूपसँ इसकर पोटेंशियल छै आओर एहिपर हमसब जरूर एहि पंचवर्षीयमे ध्यान देबै ई एहि तीनू चीजपर। मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूटके जहाँ तक बात छै तऽ 5-6 दिन पहिले जे छै से अमित जी कलेक्टर साहबसँ हमर ऑफिशियली एकटा भेँट घाँट छल, तऽ ताहिमे ओ कहला जे हुनकासँ हम पुछलियनि जे चूँकि अधिकृत तऽ अहीँ छी, एहिपर किछु बाइट अहीँ देबै, तऽ हमरा ओ सब किछु बुझाकऽ कहलनि जे अभी तऽ अन्तिम चरणमे छै आओर मुख्यमंत्री जी एता, लेकिन एहिठाम जे छै से 6 महीनाके एखन डिप्लोमा कोर्स छै, तऽ हमसब कोशिश करैत छी जे एकरा 2 सालके डिग्री कोर्समे। तऽ हमरा नहि लगैए जे अहाँसँ उपयुक्त केओ व्यक्ति हेता एहि चीजपर बात करैके लेल, तऽ किए नहि एकरा 2 सालके जे छै डिग्रीमे? बिल्कुल हेतै। ई तऽ कहलहुँ ने, मिथिला पेन्टिंगके चर्चा होइ छलै, केओ आइ तक प्रयास, हम फर्स्ट पार्ट ई एहि दुआरे रिपीट कऽ दै छी जे चर्चो नहि करै छलै जे मधुबनी पेन्टिंग छै, एकर हमही सीखऽ चाहिए, तऽ इंडिविजुअल लोक करै छलथि, लेकिन केओ ऑर्गेनाइज तरीकासँ कतहु ओकर पढ़ाइ नहि होइ छलै आ नहि ओकर कोनो सर्टिफिकेट रहै। तऽ आब ई जहन इंस्टीट्यूट बनि गेलै हँ मिथिला पेन्टिंगके, नीतीश कुमार गेलथि जापान, आइ हम कहलियै लोकके, जापान गेलथि तऽ हुनका पता चललनि ओतऽ मधुबनी पेन्टिंगके एकटा म्यूजियम छै। ओ इच्छा जाहिर केलथि जे हम जाएंगे। लोग नहि काफी दूर रहै जतऽ गेल रहथिन, ओ सबके बजबेलखिन, एम्बेसी बजेलकै। एकटा म्यूजियम नहि छै मधुबनी पेन्टिंगके, एकटा म्यूजियम मिथिलामे नहि छै। मिथिला मैथिली हमसब पूरा करै छियै, पाग मखान पहिर कऽ पूरा बैस जाइ छियै हमसब, लेकिन मधुबनीके कोनो म्यूजियम, मधुबनी पेन्टिंगके म्यूजियम नहि छै, ई चर्चा नहि करै छी। ओहि संस्थामे पूरा म्यूजियम रहतै। आब अहाँ बढ़िआँ आइडिया देलहुँ हँ जे एहि कोर्सके अलावा 2 सालके फुल फ्लेज कोर्स है, सेहो हमसब सरकारमे करेबै ओहि चीजके। आब कनिक एयरपोर्ट दिस आबी। उड़ान स्कीम जे छै से एहिमे बहुत पैघ भूमिका, आओर शुरुएसँ चर्चा करै छी जे केना गुजरात कनेक्शन छलै, केना जेटली जीके की योगदान छलनि, नहि प्रायः ई बहुत पुरान बात भऽ गेलै। उड़ान स्कीममे 1 नम्बरपर पूरा देशमे छै, लेकिन अननेसेसरी आब जे छै से आदमीसँ जबरदस्ती किराया लेल जा रहल छै। एहिठाम आब जरूरी छै जे एहिपर जे फ्रिक्वेन्सी छै विमानके या फेर नम्बर ऑफ कम्पनीज जे छै तकरा बेसीसँ बेसी आनल जाय। आओर अगर 2500 2600मे दरभंगा पटनासँ लोक दिल्ली जेतै तऽ अगर ओहिठामसँ एहिठामसँ अगर ओहि किरायामे जाय लगतै तऽ हमरा लगैए जे एकटा बहुत बड़का रिवाइव हेतै एहिठुनका लोकके लेल। हम 100% एग्री करै छी एहि बातसँ। जाबे तक ओतऽ फ्लाइट नहि बढ़तै ताबे तक ओकर कॉस्ट नहि कम हेतै। फ्लाइट केना बढ़तै? फ्लाइट बढ़तै तऽ ओहिके वास्ते इन्फ्रास्ट्रक्चर चाही। जाबे तक एखन जे वेटिंग एरिया छै, एक फ्लाइटके आदमी उतरतै सएह जाकऽ वेट कऽ सकै छै। नया टर्मिनल बिल्डिंग बनबैमे 5 साल 6 साल लगतै, कमसँ कम 5 साल तऽ जरूर लगतै। ताबे तक जे टेम्पररी टर्मिनल बिल्डिंग छै ओहिसँ काज चलतै। तऽ ओकरा एक्सपेंड करैके जरूरत छै, ओकरा बढ़बऽ पड़तै। मुख्यमंत्रियो बात केलखिन हँ, बढ़ेबाक छै एयरपोर्ट अथॉरिटीके जे भाई इसको बढ़ाइए, जो कम से कम 2 फ्लाइट के आदमी को वेट करने का जगह मिल जाए। ओकर बाउंड्री बाल जा कऽ अहाँ देखबै, केओ पत्थर फेंकते चलि जेतै अथीमे। ओहो हमसब कहलियै या तो आप बना दीजिए आ नहीं तो एन ओ सी दे दीजिए, बिहार सरकार बना देगा। फर्दर एखन नहि किछु भेलै हँ, तऽ हम उम्मीद करै छियै, किएकि आब जे अहाँ फ्लाइटके बात कहै छी ओ तखने इन्क्रीज हेतै जहन ओतऽ इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपेंड करतै तखन। आओर निश्चित रूपसँ जे पोटेंशियल छै एतऽ फ्लाइट इन्क्रीज हेतै तऽ हमरा निश्चित रूपसँ लगैए एकर किराया तकर बाद कम भऽ जेतै। हमरा इंडिगोवलासँ सेहो बात भेल हँ आओर हम चिन्है छियै, तऽ इंडिगोवला सेहो मार्चमे किछु फ्लाइट शुरू कऽ देतै। तऽ हमरा लगैए अबै टाइममे ई काफी पोटेंशियल एतऽ भऽ जेतै, इंटरनेशनलो एयरपोर्ट बनि जेतै। कनि पेशेंस रखैके बात छै, धीरे धीरे एहि साल काफी किछु काज अहाँके देखा पड़त। आब जे छै से कनेक दोसर मंत्रालय जे हमर सबके मंत्रालय सूचना प्रसारण दिस आबी हमसब। डी डी बिहार छै, एखन चूँकि भाषा अपन जे छै से संवैधानिक छै तऽ हमरा लगैए नहि जे सरकार कोनो मैथिलीके सेपरेट डेडिकेटेड जे छै से कोनो चैनल देतै। हालाँकि जखन प्रकाश जी 2014मे एन डी ए के सरकार एलै, प्रकाश जी मंत्री बनला, तऽ हमसब अपना अगुवाईमे एकटा 10-12 गोटाके शिष्टमंडल लऽ कऽ हुनकासँ भेँट केने रहियनि डी डी मैथिली आओर आकाशवाणी मैथिलीके लेल, तऽ बड़ा प्रसन्न भेल छलाह। मुदा एखन जे डी डी बिहार छै अहूँ लगातार हुनकासँ भेँट करैत रहै छी, तऽ ओहिमे मैथिलीके कार्यक्रम नाम मात्र छै। अगर न्यूज़ देखबै तऽ हम अगर हम गलत नहि छी तऽ सप्ताहमे शायद 5 मिनटके न्यूज़ छै। तऽ अगर 3टा भाषा अगर हम भोजपुरियोके अगर मानि लै छियै तऽ तैयो 6 घण्टा 24/7 हमर बनैए, आओर ई अहाँके अधिकार क्षेत्रके बात छै। तऽ अगर उर्दूके अपन सेपरेट एकटा डी डी छै, डी डी उर्दू छै, तऽ एहिठाम या तऽ हिन्दीमे हेतै या मैथिलीमे हेतै। तऽ अगर सरकार जँ डी डी मैथिली नहि देतै, ओहिपर हमर प्रोग्राम बढ़ै या फेर मैथिली मीडियाके संवर्धनके लेल बड़ नीक लगैत हैत अपना भाषामे, आओर बड़ बढ़िआँ जे छै से समय दर समय खूब फैल एलसँ हमसब बात करै छी, तऽ किएक नहि अपन भाषामे मीडिया सेहो समृद्ध होइ। आओर एखन तऽ आब अहाँके मंत्रालय सेहो छी, तऽ विचार अहीँके करऽ पड़त। नहि, निश्चित रूपसँ जे डी डी मे सेहो, आओर हमरा लगैए जे मैथिली मीडिया जे छै तकर एक्सपेंशनके पूरा स्कोप छै, आओर अहाँसब एहि भाषामे एहि मीडियाके आओर एतेक कॉन्फिडेंटली एहि चीजके बढ़ेलियै, लोकके कतहुसँ हम जरूर अहाँके माध्यमसँ कहऽ चाहबै, कतहु कतहु हम देखै छियै लोकके हीन भावना बुझाइ छै, अंग्रेजी बजलहुँ तऽ ओरिजिनल चीज इएह छियै जे ओरिजिनलसँ गेलियै तऽ बेसो नहि बचतै। आइ काल्हि जे लोक नहि सिखबै छै बाल बच्चाके, तऽ ई तऽ मैथिली तऽ हमर सबके ब्लडमे छै ने भाइ, ई केओ सिखेतै मैथिली ए बी सी डी? जन्म जो लोक जन्मै छै आ मैथिली शुरू भऽ जाइ छै हमरा अहाँके एतऽ। तऽ ताहि दुआरे एकर संवर्धनके लेल एक बेर निश्चित रूपसँ जे मैथिली मीडियासँ रिलेटेड लोक छथि, आ हम अहीँके जवाबदेही दै छी, एक बेर निश्चित अहाँ सब अबियौ, एक बेर आइडिया एक्सचेंज होइ तऽ हमरो सबके क्लैरिटी हैत जे की चीज एहिमे टेकअप कऽ सकै छियै। किछु क्लैरिटी हमरा अछि खास कऽ कऽ जे हमरा भारत सरकारमे टेकअप करबाक अछि, लेकिन एकरा केना आओर स्ट्रेंथन कऽ सकै छियै तऽ एक बेर हमसब डिस्कस करबै। एखन हम जस्ट भेलहुँ, हम कनि बेसी हमर सबके असेम्बली शुरू भऽ गेलै, लेकिन जखने हम कनि फ्री होइ छी एक सप्ताहमे तकर बाद एहिपर एक बेर हमसब बैसबै, तहन जे लाइन हेतै ओहिपर लेबै हमसब। अंतिम सवाल, चूँकि अपने बहुत बढ़िआँ हमर जे सवाल छल तकरा अपने जवाबेमे जे छै से एकटा आओर हमरा मौका दऽ देलहुँ। नवका जे शिक्षा नीति एलै ओहिमे मातृभाषाके बात होइ छै। अपन जे उपराष्ट्रपति छथि ओ लगातार मुखरतासँ एहि चीजके कहै छथिन जे मायके या दूधके जे भाषा छै ओहिमे अगर कोनो चीजके शिक्षा देल जाय, या फेर जे डेवलप्ड कंट्री छै ओ सब अपन मातृभाषाके जीव रहल छै। तऽ मिथिला अक्षर संवर्धन संरक्षणके लऽ कऽ विधानसभा, मिथिला विधानसभा कनि कालके लेल भऽ गेल रहै, सवाल जवाब दुनू दिससँ। तऽ सरकारके कतऽ दिक्कत छै? जँ संवैधानिक कॉन्स्टिट्यूशनल हमरा सबके दर्जा भेटल अइ 18 सालसँ, एक तऽ सरकार द्वितीय राजभाषाके दर्जा नहि दऽ रहल छै ऑफिशियली, दोसर जँ शिक्षकके नियुक्ति हेतै तऽ हमरा लगैए जे मिथिला यूनाइट हेतै, चाहे ओ कि जे किशनगंज सुरजापुरी कहि रहल छै या सीतामढ़ी जतऽसँ जानकीके प्रकाट भेलनि हेँ, ओसब अपना आपके बज्जिका, आओर सीतामढ़ी जे छै से आइके डेटमे सबसँ बेसी भोजपुरीके ओ कोन सिनेमा हिट हेतै आओर कोन फ्लॉप हेतै ई निर्धारण करै छै। तऽ किशनगंजसँ शिवहर आओर मधुबनीसँ वैशालीके हमरा लगैए जे मैथिलीके प्राथमिक स्तरपर अगर शामिल कयल जेतै तऽ शिक्षा व्यवस्थामे लोक एता, आरक्षणके फॉलो हेतै, रोस्टरके फॉलो हेतै आओर मिथिला यूनाइट हेतै। तऽ की प्राथमिक शिक्षामे सरकार मैथिलीके आनि सकैत छै? दू पार्ट अहाँके प्रश्नके भऽ गेल, एकटा मिथिलाक्षर भऽ गेल। अहाँके जानकारी हम शायद देनहियो छी जे Prakash Javadekar ji H R D minister रहथि आओर मिथिलाक्षरके एखन जतेक मैथिली टीचर छथि कतेकके मिथिलाक्षर अबै छनि, एक बेर तऽ अहाँ जाकऽ पूछिके देखियौ तऽ कएटा मिथिलाक्षरमे लिखै छथि, I doubt. तऽ हम कहलियै भाइ जब मैथिली स्क्रिप्टके बात छै, कियाकि बात तऽ ईमानदारीसँ करऽ पड़त, तऽ ओकर सेन्टर हेबाक चाही। तऽ प्रकाश जावड़ेकर जी एग्री केलथि, कहलथि जे हमको टीम बना कर दीजिए। ओ टीम बनलै ओ मिथिलाक्षरके लेल, आ ओ टीम बनि कऽ ओ रिपोर्ट दऽ देलकै। आ ओ रिपोर्टके जे मेन जे रिकमेंडेशन छै ओहिमे छै चाहे संस्कृत यूनिवर्सिटीमे चाहे मिथिला यूनिवर्सिटीमे एकटा सेंटर हेबाक चाही मिथिलाक्षरके लेल एक। आ केओ काल्हि प्रोफेसर मैथिलीके बने ओकरा वास्ते तऽ कम्पलसरी हेबाक चाही मिथिलाक्षर। अहाँ प्रोफेसर छी, अहाँ अहीँके नहि अबैए, सरकारके अहाँ कहै छियै, अपने मिथिलाके बात करै छियै, सिखबै ने भाय। अहाँ जे पी एच डी केने छियै, पढ़बै छियै, तऽ ई मैंडेटरी कयल जाय। ई एक पार्ट भेलै। सेकेंड पार्ट भेलै, आ कोनो मुश्किल चीज नहि छै, आब तऽ रिकमेंडेशन छै जे प्राइमरी एजुकेशनमे मैथिलीके पढ़ाइ। एहिमे हमहूँ कए आदमीके पुछलियनि हँ, सरकारके कतहु दिक्कत नहि छै, किएकि इएह सरकारके देन छै अष्टम सूचीमे मैथिली। आ जे आइ काल्हि उठबैत रहै छथि, कांग्रेस आओर आर जे डी के टाइममे बी पी एस सी सँ मैथिली हटि गेल रहै। ई तऽ नीतीश कुमारके सरकार बीपीएससीमे मैथिली अनलकै। आइ हरियाणोके लोग मैथिलीसँ आईएएस के परीक्षा दऽ रहल छै। ई ककर देन छियै? हम अहीँके चैनल पर बाजल छी, ई देन ककर छियै? जे केओ प्रश्न उठबै छथिन आइ मैथिलीके अथीमे, कहाँ एतऽ तऽ उर्दू होइ छलै या कोनो आओर भाषा होइ छलै, मैथिली कहाँ फोकसमे होइ छलै? तऽ अहाँके मैथिलीके देलखिन अटल बिहारी वाजपेयी, नीतीश कुमार, एनडीए के सरकारके द्वारा मैथिली अष्टम सूचीमे आनल गेलै। तकर प्रभाव ई भेलै जे आइ एतेक लोक निकलि कऽ जा रहल छथि। आ नीतीश कुमारके देन छलनि जे बीपीएससीमे दोबारा कोर्टसँ केस वापस लेलखिन, जे ई भेलै हँ। प्राइमरी एजुकेशनमे हमहूँ सब सरकारमे ई बातके जाकऽ रखबै जे जहन एट शेड्यूलमे आबि गेलै हँ तऽ प्राइमरी एजुकेशनमे मैथिलीके पढ़ाइके मतलब एकटा सब्जेक्ट भेलै या हरेक पढ़ाइ मैथिलीमे। ई तऽ कनि गार्जियनोसँ सर्वे करबाक चाही कि गार्जियन इच्छुक छै जे अपन विद्यार्थीके साइंस, हिसाब मैथिलीमे पढ़ेथिन, आ जँ पढ़तै तऽ ओकर फेर अपॉर्चुनिटी ओकरा किछु भेटतै कि नहि भेटतै। ई एक पार्ट भेलै। एक आओर एकर एरियो आइडेंटिफाइ करऽ पड़तै। मैथिली तऽ अहाँ कहबै अहाँ बक्सरमे पढ़बै लए तऽ नहि पढ़तै। तऽ एहि स्टेटमे हमरा जँ पर्सनली पूछी, ई तऽ डिस्कस जे हम कएटा विद्वान लोक कहलियनि हँ जे कनि क्लैरिटीसँ हमरो, हमही जे जाकऽ वकालत करब, हमहूँ जहन पॉइंट बुझबै तहन ने जाकऽ सरकारमे कहबै भाइ ये चीज कर दीजिए। मुख्यमंत्री बिल्कुल चाहै छथिन जे प्राइमरी एजुकेशनमे मैथिली सब्जेक्टके रूपमे जाय, एकटा सब्जेक्टके रूप। जी बिल्कुल, ई मांग छै, ई हेतै, मांग नहि छै, ई भऽ जेतै। मैथिली एकटा सब्जेक्टके रूपमे प्राइमरी एजुकेशनमे मिथिला क्षेत्रमे होय, ई एकर रास्ता हमसब सरकारमे निकालबै। मैथिलीसँ जँ ओकर माध्यम बनेबै तऽ हमरा लगैए जे इतिहासे भूगोल लिखैमे 2-4 10-20 साल निकलि जेतै, सम्भवे नहि छै। तऽ तेँ एकटा विषय जे छै से कक्षा 1सँ अनिवार्य होइ। एकटा विषय मैथिली क्षेत्रमे ओकर की मैकेनिज्म हेतै जे क्लास 1सँ मैथिलीके पढ़ाइ शुरू भऽ जाय, एकटा विषय भऽ जेतै लोकके, तऽ शुरुहेसँ जँ पढ़ऽ लगतै तऽ ओकर बेस मजबूत रहतै। आ आब तऽ जँ I S आ बी पी एस सी करबाक छै, ओ 10मासँ पढ़तै तऽ केना बुझतै? तऽ ई बिल्कुल हमहूँ एग्री करै छी, आ हमही नहि एग्री करै छी, ई बिहारके मुख्यमंत्रियो एग्री करै छथि। एकर मॉडलिटीजके लऽ कऽ हमसब एहि चीजके सरकारमे रखबै आ कोशिश करबै जल्दीसँ जल्दी एकर रास्ता निकलै। छोट सन एकटा संक्षेप सवाल, जानकी मन्दिरके उद्धारके जे छै से फंड तंड सेहो आबि गेल छलै, की केना कतेक दिनमे हमसब जे छै से देख सकै छियै? जी जी। नहि, ओ तऽ अपनो गेल रहथिन, ई कोन जगह रहै, ई अपना पुनौरा धाममे, आओर अहाँके मुख्यमंत्री अपनो गेल रहथिन ओहि समयमे। प्रभात झा जी सेहो हुनके इनिशिएटिव रहनि, काफी एक्टिव रहथिन, आ हुनकर ई इनिशिएटिव रहनि जे एतऽसँ किछु भऽ जाय। आ फेर भारत सरकारके पर्यटन मंत्रालयसँ सेहो हम मेजर लऽ कऽ आबि जाय। हमरा ओहि साइडके नहि आइडिया अछि, बिहार सरकारके तरफसँ तऽ फंड गेलै हँ, आओर आइके डेटमे एक्जैक्ट की पोजिशन छै हम नहि चेक केलियै हँ, लेकिन सरकार ओहिमे जरूर मदद करतै, आओर मुख्यमंत्रीके पर्सनली जाकऽ ओहिठाम पूजा पाठ कऽ कऽ घोषणा केने छथिन, तऽ निश्चित रूपसँ ओ काज हेतै। एक बेर फेरसँ अहाँके बहुत बहुत बधाई जे एकटा नया परिपाटीके शुरुआत केलहुँ, आओर कने विशेष जे छै से आब जुड़ाव एहि दुआरे जे हमर सबके मंत्रालय आओर अहाँसँ जे छै से आब बहुत रास आस तऽ शुरुएसँ छै, आओर हमरा सबके सेहो आब जे छै से खास कऽ मैथिली मीडियाके सेहो आस छै। तकरा समय देबाक लेल बहुत बहुत आभार अहाँके। धन्यवाद। तऽ ई छलाह है संजय झा, बिहार सरकारमे जल संसाधन आओर सूचना एवं जनसंपर्क मंत्री। निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास बात जे छै से फरिछा कऽ कहलनि हेँ, आओर उम्मीद करै छी जे अबैवला दिनमे हमसब बैस कऽ जे छै से मैथिली मीडिया आओर मिथिला अक्षर आओर मैथिली शिक्षाके लऽ कऽ जे छै से किछु बातचीत करब, आओर फेर ओहिके बाद एकरा जमीन पर उतरैत देख सकै छी। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।